ठंडा कते पानि छै। तोरी बहिन साबुन लाबै छियै, साबुनो सबटा खतम कऽ दै छै। क्या नहि गेलियै तोरी के पैसा के घुमि तऽ पैसा कोनो कमाइ छै नहि, आ खाली साबुन, खाली खाली साबुन, कते साबुन ई सब खर्चा करै छै, कुछ समझमे नहि आबै छै केना घर चलतै, कुछ समझमे नहि आबै छै। अरे बौआ रे, रे बौआ, अरे कतऽ छी रे? छौड़ा तऽ एनी टाइम घरेमे घुसल रहै छै, क्या नहि गेलै एकरा की की होइ छै कुछ सम की भेलो भैया गो? अरे कतऽ छै तोरी के? अरे एली रे। की कहै छी भैया, की कहै छी, की भेलो? साबुन हड़बड़ाइ छी बजे। साबुन आर लाबै छै, साबुन आर की भेल? ओकरा साबुन छौ? साबुन तोरा हम देखै छियै, लहाइ छ तू, कतऽ राखै छै नहि राखै छै भुजले ने हत। तोरा भोजे के तमीजे नहि छै तोरा रे। एना एना किया करै छी तू? हम तोरा सामने देखै छियै भौजी लहाइत रहै, तोरा सामने लागल, तोरा सामने कहियो लहाइ छियै? सबटा खाली भौजिया लगा दे, तू नहि लगबै छी? नहि, हम नहि, तोरा नहि जानै छियै, तोरा अपने थाहे पर। आ जो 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 जो, नहि जानै छी ना। अरे सुन सुन ना। हां, की कहै छै? सुन ना, अत्य ना ना जे करबी तऽ हेतौ काम। तऽ तू तू गर्मी के बाजै छै तऽ हम की करबै? धर फड़ै छै। बाबू गेलो खेत पर। हां। बाबू कहलको आबै ल। ठीक छै। कोदारि लए ले आ जो खेत पर जो। ठीक छै, हम जाइ छी। बदतमीज के जो। खाइ के देबै? जो ना, जो ना, जो ना, बुझलियो? बड़ ठीक छै। बुझै छी तू। बुझ ई जो साबुन आब खतम भए गेलै, आ हमरा लाबऽ पड़तै काकीके दोकान पर से, तते उधारियो छै। की करबै, देतै कि नहि देतै? जाइ छियै, एक बेर देख लै छियै, एहने की करबै। काकी गए, एगो साबुन दे ना। नहीं यौ, हम नहीं देब उधार पुधार अहाँके। ए, दे ना। खाली अहाँ उधारी ले लाबै छी, हम नहीं देब उधार पुधार। अच्छा, आब नहीं लेबै उधारी? नहीं, हम उधार नहीं देब अहाँके। मानबे न करै छै काकी, की करल जाय? काकी, एगो नया सामान देखै छी, कथी छौ? कोन? देखियौ ने तऽ। हैया ओ देखी, चली ने देखाबै छी। कहाँ छै यौ? हैया हैया, ई ई कथी छियौ? आइ तऽ काकी के तऽ हम पटियाइए लेबै ने। हैया काकी, ऊ कोन सामान छै? हैया ऊ। हैं? हैया ऊ। अयो, अहाँ तऽ लए कऽ ई छौड़ा आबै छै जखने तखन खाली उधारिये सामान मांगि लै छै, लए कऽ चलि जाइ छै। ओकरा किछु कहऽ पड़तै, हमरा जाकऽ ओकरा घर पर जाकऽ किछु कहऽ पड़तै। नमस्कार। नमस्कार मैथिली श्रोतागण, हमरा सबके चैनल और अहाँ सबके चैनल मिथिला नजरिया, अहाँ सब मिथिला नजरिया पर वीडियो देखल करू। समाज से जुड़ल और हास्य कॉमेडी हमरा सबके डालै छी, तऽ अहाँ सबके हमरा सबके उम्मीद छै कि अहाँ सबके बहुत अच्छा लगतै। अहाँ सब कॉमेडी देखा करू और अच्छा लगतै तऽ लाइक जरूर करब, और लाल बटनमे सब्सक्राइब छै तकरो दबा देबै, आ बगलमे बेल घंटी छै ओकरो दबा देबै। बेल घंटी दबेलासँ की हेतै? हमरा सबके नया वीडियो जे डालबै अहाँ सबके पहिले देख जेबै। ताहिके लेल मिथिला नजरिया चैनल अहाँ सबके लेल, सब मिथिला गणके लेल नमस्कार।